हम सरदार छी, हम सरदार छी। रुक, अब आदमी खोज हमर बोलला है, यो कहीं मिल जतो। हाँ वाह, बैठलो ने ओकरे किडनैप कर छै हमरा से बोलला है। लेकिन सरदार वो तो बड़का खानदान के बेटा लगै छै, पढ़ल लिखल के। उहे ने बहुते रुपैयो देतो अपना सबके। बौआ, किडनैप तोरा कर लियो। रे छदिया, हमारा ना हम ना ये दुनू रहलो, ये दुनू कल के हमरा बच्चा किडनैप कर लगे दुनू। ए, अब ना चल इधर, चल चल इधर, इधर। चल सरदार। ए ए आय सरदार हम छी तू बिसरि गेलियै? बिसरि गेल त जल्दी सरदार के है? हम नहीं, अहाँ बिसरि गेली। बेर बेर बिसरि जाइ छी, अहाँ छी सरदार त। अगाड़ी हम चलबे तू चलबे है? लिअ ना त चलू ना अहीं अगाड़ी त। आया चल। बाहर हमर किनका भेलु ए गैंग। अरे ए, धक्का के मारले रे? हमने छलिया। हमने छलियो, हम ना। धक्का के मारले? ई केना तू धक्का मार छी रे? ए, उ बात सब छोड़ू ना त। हां रुक साबा छोड़, पहले सुरती ला। सुरती? हां तब वो तो फुर्ती देखई है। सुरती खिया हमरा पहले। सुरती कथी कहै छै? सुरती मालूम नहीं हो? बे खैनी के रे, खैनी के बेवकूफ, खैनी के कही सुरती। खैनी के कहै छै? हां। हमरा लगमे नहीं है खैनी, हम खैनी तैनी नहीं खाइ छियै। हमरा विश्वास न होय छौ। खैनी न हो? ए छे बेटा, चेक कर दे। ए, हमरा हम विश्वास पढ़ल न- लिखल छी, हम खैनी नहीं खाइ छी, चेक करबो। रे छेदिया, अगर संग ते चेक करता। सरदार एहिमे खैनी तऽ नहि, सार केरा चुरा के रखने छौ। केरा चुरा के रखने है, हमरा संग नहीं देबही। लेकिन सरदार जेबी तऽ फाटल है। सरदार जेबी तो फाटल है। तू कथी पकड़ लेल रे? ऐ छोड़ू सरदार, चलो अपन काम काम पर ध्यान दिया अपन, चलो। हम सरदार छी, हम सरदार छी। रुक, अब आदमी खोज हमर बोलला है, यो कहीं मिल जतो। हाँ वाह, ने ओकरे किडनैप कर छै हमरा से बोलला है। दोस्त मला आदत आहे ते काय हां बस के गाछ खाइ छी मजा। हमरा घर में कोनो आराम से खाना न खाइ। मेरी बीरी कहीं से खाली पढ़े जाए। पढ़े में हमरा निक न लगे है। सब दिन कहै छै खाली स्कूल ले जा। एगो क्लास में कते दिन पढ़े पढ़े एहन तरीका रहता है। स्कूल जाए से हम बच जेती आज। लेकिन सरदार वो तो बड़का खानदान के बेटा लगै छै, पढ़ल लिखल के। उहे ने बहुते रुपैयो देतो अपना सबके। चाय दे दे, छोड़ जे होत से देखल तू बोलले। हमारा ये साइड में बढ़िया, हमारा ये हमारा। ए आ उ कथी? हैं? जना होय के पछाड़ी तोरा देखबे न करतो क्यों? ये सेफ्टी के लागी हमरा सरदार हम छी तू छी। जा जा तू। तू बुझे भी हैं, जा दिमाग न लड़ा। अरे ठाड़ हो चुपचाप, हमरा देखे दे कोई है कि नहीं। ए ए ना। ए मुंह मुंह नुकाबे के लेल छलै। हाँ दुकान दुकान देख ना, देख आगे पीछे ओकरा केओ है, देखी ना। नहीं है, क्यों नहीं है? ना है। हाँ। हम बजबियो। नहीं रुक अभी रुक, पहले देख ले चारों तरफ आदमी के है कि नहीं। देखी रोड पर आदमी से चल रहल, देखी छी। रुको हम अबै छोकरा कहे के। दिमाग खराब हो जाएगा मेरा। कोनो बात नहीं, शांत शांत सरदार शांत। चलो हम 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 आब हल्ला कर छी के। रे बो रे भरा दगिन का। हां तू ही आ ना। कथी भेल हो? रुक बा तो रुक का। यहाँ दे हमारे। अरे रब तू सही रहता। देखो के बैठा पड़ी बुझलै। आ बैठ। देख लियो, नहीं हो नहीं क्यों? ए हीरा बैठ। कथी भेल हो? गे माई के। हां नहीं नहीं मनोहर डॉक्टर काम नहीं तो एता। आप कथी भेल? कले बोलेला? रे भाई किनका तू नहीं आता। अरे तोरा किडनैप कर लियो। ए सरदार हम छी तू छी, हम पूछू तू पूछबै। अच्छा पूछा ना तू, ला पूछा। मेरे आबो। घर कहाँ हो? भगवतीपुर। नाम की भेलो तोहर? प्रशांत मिश्रा। तोहर पापा कोन काम करी हो? हमरा नहीं मालूम। ना मालूम? ना। सरदार बहुत चालाक बच्चा बुझाइ छै। हीरा? हां। तो बुझाइ फंसे वाला हो। हमरा नहीं बुझाय, हमरा बुझाय कुछ गड़बड़ वाला बात है। ए जे हो देखल जाती किडनैप कर लै छी। ओकरे से पूछू ना। बौआ किडनैप तोरा कर लियो? किडनैप कथी होइ छै? से तोरा मालूम नहीं होबी ना? हां। तोरा बाद में बताबो। जैसे किडनैप तोरा कर लै छै बुझलै हे? किडनैप क के आ तोरा पापा से 50-60 हजार रुपया मंगबी हमसा। हां। आ फिर तोरा पापा से फिर पैसा मांग के आ फिर तोरा घर पुगा देबो, छोड़ देबो। त उ बात छोड़ा, हमरा कथी मिलते पहले बोला। तोहरा हम लॉलीपॉप किन देबो। लॉलीपॉप से काम ना चलता। ये बड़ी चालाक धिया पुता नहीं बुझाय अहाँ के। से तो बुझाय छै, कथी करल जाय? ए हम कहै छै एकरा मारू गोली आ एहन 10 गो धिया पुता ओहने कतौ फोकट में भेट जाए। नहीं सरदार ओकर बात पर नहीं जा, चला लेके चला। ओनो भीख मांग में खाई बाप आफत चलि आयल, कते भीख मांगू आप, लेके चला एकरा। त जे हो से देखल चल ने किडनैप कर लै छी, की भ गेल? हैं चल किडनैप कर ले कहि लै छी। फिर हमरा नहीं कहिया कथो फिर बाद में। जे हो तो सोच लेबै जे मारि रखब की भ गेल, चल किडनैप कर लै छी। हमरा गड़बड़ बुझाय हो। चलिए छोड़ा ओकर बात नहीं नहीं होती तो एकर चानी सिगरी लगा भाग जा। चला चल उठा। त उ बात छोड़ा, हमरा कथी मिलते पहले बोला। बड़ी चालाक होय बच्चा बुझाय छै। तू कथी लेबै? रा एगो फ्रूटी, 10 गो बिस्कुट, 4 गो 5 गो कार्टून 400 के किन दिगा। जते तू मंगी छै ने एते में तो हमहूँ बिका देबी रे, तोरा कहाँ से पूरा करबू हम? ओते में हमर पूरा पैसा चलि जायत, तोरा देख हम कथी करू? तोरा किडनैप के कोन फायदा रहत? हम सब ना जानै छी। ओते हमरा देती त हम अखने कहती हमरा किडनैप कर ला। ए एकरा नहीं करू किडनैप, बहुते चालाक धिया पुता बुझाय के। से तो बुझाय छै। एते चालाक आइ काल्हि के धिया पुता रहे है। हम कहै छी एकरा किडनैप तिडनैप नहीं करू। सरदार धनी मनी घर के बुझा दो जो चानी सिगरी पेरने है। से तो है। आ देखा या देखा हीरा ए हमरा अखनो बुझाय, देखै छियै नहीं बुझाय कि अपना सब एकरा किडनैप नहीं है, अपना सब किडनैप करावे के प्लान बना रहल है। से हमर बाप बहुते बड़का आदमी है। तो बड़का आदमी है। तो चल किडनैप कर लै छी, की भ गेल? दूर जी जब अहाँ के उहे मन या त करू। यार कोनो दिक्कत भए त हमरा नहीं कह कि हां कि जे भेलै से हीरे के वजह से भेलै। नहीं से बात न होय छै, चल किडनैप कर छी। भूखल कई दिन रहबे? हां छेदिया की विचार हो? हमर विचार त लइए के चला, नहीं अगर बाप पैसा देते त चानी के सिगरी बेच ले, कम से कम ओहू से तो भूख मिटतै। सेहो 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 बात सही छै। चानी सिगरी बेच के तो कभी 2-4 दिन। हां ठीक है हीरा किडनैप करेगा। हां त हमर सरदार कथी कहलक तू जे जे मंगले है ना, मतलब एगो फ्रूटी मंगले, मतलब 10 गो बिस्कुट मंगले आए आ 10 गो मतलब अथी 2 गो 4 गो पैकेट जे मंगले चाव चाव के से सब देतौ। किडनैप होबी तू? हां भऽ जेबही? हां। तो ल चली तोरा किडनैप क का। हां। सरदार कहियो। छेदिया हां सरदार मुंह कान बांधि देबै। मुंह कान बांधि ले, चल लेकर। हमे ना ना देबै। त केना जेबै? भोको पे जेबै। सरदार ई त कहै छै भोको पे जेबै। तोरा जे विचार से कर ना, चल ना। ठीक ठीक चल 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 चल। अरे आ मुंह कान नहीं झपले कहूं तोरा केओ चिन्ह लेतौ त। कबे हमर भैया छै। ए चल चल। ए रुक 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 रुक, देख ले तुम आदमी है कि नहीं। सरदार हमर आदमी त नहीं लेकिन भैंसी देखी छै। ए देखियो केना देखी भैंसी। भैंसी के छोड़ गोली मार। ए हम त कहै छी, हम त कहै छी ई त मतलब केहनो सस्ते मस्ते 10-12 हजार के भैंसी 1.5 लाख के ओकरे ल चलै छियौ। उठबो करतो देबो के। चल चल। हां खोइन दे, खोइन दे कहू ना। एकरा बहुत रिक्स है, ओकरा में रिक्स नहीं। चल चल चल। ए हमे ना ना देबै। केना केना जेबही त? करिया बाजी लंग जाओ, करिया बाजी के कोरा में। करिया बाजी के कोरा में। कोनो बात नहीं। आय होय छै ओते होय छै, हम बुझि सकै छी। नहीं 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 तू ही सब बक, हमरा तो नहीं हेतौ। पे चल जे घरे। हां चल चल चल। कहना बचाओ। जिंदा के ले आबर तेना। निक जगह बैठाला ना। रुको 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 सरदार रुको। चल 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 चल। ए ए ए ए तू के छ? के छ तू? के छ तू? ए तू के छ? के छ तू? के छ तू? ए तू के छ? ए तू के छ? के छ तू? ए तू के छ? ए तू के छ? के छ तू? के है रे? हमार चाचा है। तो चाचा कथी हो? पुलिस। पुलिस। ए कहाँ रे जाबी? अरे सारे से पलटी मार देलकै, कहाँ गेलै? फंसा देलकै हमरा ई से। रे छेदिया ई सार से धोखा दे देलकै बुझाइ छै हमरा। बाबू बाबू ए कहाँ रे जाबी? किडनैप के चले जाए। ना ना किडनैप कऽ के? किडनैप ना ना किडनैप ना केने छै। छेदिया इरा इस बाइक बाइक ए रुक रुक, हम ना हम दू हमरो दू आदमी आबै का कहाँ, हम अकेले न छी। ओ ओतऽ ओतऽ है ओतऽ। ये दुनू कहलकै हमरा बच्चा किडनैप कर लगे दुनू। बाल बाल बच्चा ये दुनू के कथी कर छी? ए केकरो कहि नहीं की हम सब ने किडनैप छलै केने बुझल हैं? आ बुझाय ओकर गार्जियन छै ने ले। हां ये दुनू रहली, ये दुनू, ये दुनू रहली। तू नुरबा के तो नुरे हो। नहीं नहीं हम बच्चा चोरी हो, बच्चा चोरी हो, बच्चा चोरी हो, बाबू बच्चा चोरी हो, बच्चा चोर। हाय हम अपन किडनैप करू तोरा कथी होय है? हम ओकरे किडनैप करबी तू छै का बाजे वाला? हां तू के चाहे के था तू? तू छा के? हम पुलिस छियै। पुलिस? पुलिस सीआईडी पुलिस। भाई हम बड़ मार खेलिए बुझाइ छै हमरो संगे पीट। ए एकरा से केला डराय छै तू हैं? हम छी ने, हम देखै छी ने। अच्छा है पुलिस है एकरो बड़ मारते। ए तो तू कथी उखाड़ ले भाई? छेदिया चोरी होई है। अब आओ ये गए अब आओ अब आओ इस मार गए मार देलक। अब आओ आई दरोगा था तो हीरो दे में भाई। बचा छोड़ दे ना, नहीं नहीं मार गए मार देलकै। यस बाबू बाबू मजा आ गेलै, मजा आ गेलै। हम ना ये दुनू रहलो। बच्चा जा खर्चा। चोर रहले। चल ठीक है चल। मार क्या देले हंसी तू सब? ए एकरा पकड़ के मार ना एकरा। तो काटता रे। ए छोड़ दे रे दरोगा है। जा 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 भाई। लका चले सारा चेर खाली चोरावा तो तू कह चले ओकरो चोरा बेसी ढवा भेटतौ। हम त कह छली ओहो नहीं चोराबले। हम कथि कहै छियो? जब मार खेलबे त सारे गुलगुला के चेर चोराइए लै छै। का पुलिसवा है दरोगा। छोड़ छोड़ उ बात छोड़ दे बुझलै। अब दूसरा बात तेमे तेमे पुलिसवा है। पुलिसवा त कथि है आउटी ड्रेस में रहले तू सब सपोर्ट ले तो मारबो कर दियो। हां पुलिसवा के नाम सुन के देखलवा के ना बच रहलो से तोरा बगल में। उ तोरा डरे में कहले तू त छेबे कर हम कला जाओ त। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए। भाई सब बात छोड़ तू सर सुन अभी तक तू नहीं सुनाबा तू झारखंड के सरदार था छ। तखन हम कहै छी नहीं करा नहीं करा त हम सरदार छी हम। सब मिल के एकरे पीटी छी एकरे चलते त भेलिया। एकरा कह चले खाली चेरे चोरावा था ना चक्कर त हमहू मार खेली, हम बहुत ज्यादा मार खेली ना। अच्छा पुलिसवा सबसे बेसी तोरो सबसे बेसी हमरा पे लग लगे। तू त कमे मार के मार धाम से खेली। तू सब त नुका गेल छले तैयो। अरे ठीक बात एकरा ऊपर ऊपर में चलो पटना बहुत है ठीक बात। हां सही बात। ई मार खेल को लेकिन हमरा से कम है, हमरा से कम है मार खेल कोई हमरा से कम है। सबसे कम तो हम मार खेली। चला त काम त तू सब गलती केला। चल भाई चल ऐसे उठ चल कनका उठा देबा। बाबा उठबो नहीं कर छी 2 क्विंटल के साला। अभी गाँड भात धर त। हाँ रे बड़ दुखाय गे माय गे माय। पुलिस वाला त कथी है आउटी ड्रेस में रहले, तू सब सपोर्ट ले तो मारबो कर दियो ओकरा। हमें नहीं देबै। त केना देबै? भोको पे देबै। देख खैनी के रे, खैनी के बेवकूफ, खैनी के सुरती। कोई है कि नहीं? हम पुलिस छियै। पुलिस? पुलिस, सीआईडी पुलिस।